नहा सोना के तैयार भऽ गेलहुँ हँ, कुर्ता पहिर लेलियै हँ। भैया देखियौ हमर एगो लक्ष्मी। और जा रहल छी उगना महादेव मंदिर भवानीपुर। चलब अंदर और सेहो देखायब ओतुका अंदर के की केना छै। सबसे पहिले अपन नाम कहियौ। पंडोल नहि रहै जी। हमर निजी जिंदगी में एहि मंदिर के प्रभाव बहुत नीक रहल हँ। हेलो नमस्कार सत श्री अकाल आदाब, की हाल चाल? आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब, जबरदस्त हैब। और अहाँ सबके स्वस्थ मस्त जबरदस्त बनाए जरूरी छै। तऽ आइ अछि 19 सितम्बर। 19 सितम्बर के हम जा रहल छी मधुबनी जिला अंतर्गत भवानीपुर गाँव उगना महादेव मंदिर। नहा सोना के तैयार भऽ गेलहुँ हँ, कुर्ता पहिर लेलियै हँ और उगना महादेव मंदिर के जा रहल छी हम, रोहन बाबू, माँ और चाची। तऽ चलू चलै छी उगना महादेव मंदिर और देखायब बतायब सब चीज ओतुका बारे में। चलू चली उगना महादेव मंदिर, धर्मो के निकालल जाय। गाड़ी में बैस कर निकल गेल हूँ उगना महादेव मंदिर के लिए। देखिए पाछू भैया चाची, भैया माँ और भैया रोहन बाबू। एखन हमरा गाँव वाला ई रोड बनि रहल छै, से स्थिति छै कि कतऽ जाम लागत, कतऽ की हैत, कते गर्दा उड़ै छै, लेकिन ठीक छै, कम से कम बनि रहल छै, इएह बहुत छै। ई सकरी से लऽ के हमरा पूरा धरोड़ा तक ई रोड बनि रहल छै। कतौ कतौ ढलाई भेल छै, कतौ कतौ नहि भेल छै, ताहि दुआरे कनि मुश्किल होइ छै, परेशानी होइ छै, बाकी ठीक छै। भैया देखियौ हमर एगो लक्ष्मी की सनी भैया। और जा रहल छी हमसब उगना महादेव मंदिर। देखियौ भैया एगो और लक्ष्मी बैठ यार। देखियौ ई छै सकरी के एहि पार वाला चौक, ओहि पार वाला चौक गुमती छै और एहि पार वाला चौक छै सकरी के ऊपर। जे फ्लाईओवर देख रहल छी हाईवे छै एन एच 57 और इम्हर से हमरा सबके सीधे जायके ये मधुबनी तरफ। ये एन एच छै पूरा और हमरा सबके जायके ये सीधे मधुबनी तरफ। उम्हरे छै भवानीपुर मंदिर। देख लियौ ई छै सकरी ट्रेंड्स। अगर अहाँ सब सकरी आबै छी तऽ ट्रेंड्स में शॉपिंग कऽ सकै छी, कलेक्शन बढ़िया रहै छै। बाकी हम सब घुसि गेलहुँ मधुबनी वाला रोड में और जा रहल छी उगना महादेव मंदिर भवानीपुर। देखियौ मिथिला के फेमस पान, पान के खेती एहिना होइ छै। पूरा चार बना के देखै छियै पान के पत्ता और यहाँ पर पान लतरै छै, देख लियौ। चलो आबि गेलहुँ हमसब भवानीपुर और यह छै सामने मंदिर के प्रांगण, देख लियौ। चलब अंदर और सेहो देखायब ओतुका अंदर के की केना छै। और ई बाहर में दुकान सब छै, यह मेन गेट भेलै अंदर जाय के लेल। गाड़ी लगबै के पार्किंग ताकल जाय पहिले। गाड़ी से उतर गेलहुँ सब गोटा, आब जा रहल छी पोखरि के तरफ। देखियौ यह छै भवानीपुर मंदिर के पूरा पोखरि। हम सब नीचा जा रहल छी पैर धोए के लेल। अहाँ नहीं जाओ, चलू पैर धो कऽ आब हम सब जा रहल छी मंदिर के तरफ। जखन शिवरात्रि होइ छै या कोनो एहन चीज होइ छै तऽ एहिमे पूरा लाइन लागै छै बाबा मंदिर तक जाय के लेल। एखन भीड़ नहि छै, ओते खाली छै, तऽ हम सब जा रहल छी। ई इनार के कहानी अहाँ के आगू पता चलत, ताहि दुआरे वीडियो में बनल रहू। मेन गेट इएह छनि बाबा मंदिर में जाय के लेल, प्रवेश करे के लेल। और हम सब प्रवेश कर रहल छी अंदर। इएह छनि बाबा के मेन मंदिर, देख लियौ। और ये पूरा मंदिर के प्रांगण। पहुँचलहुँ हँ उग्रनाथ महादेव मंदिर, पूजा कऽ कऽ निकललहुँ हँ बाहर। आब जानब एतुका इतिहास एगो बाबासँ, हुनकासँ गप केलियै हँ, ठाकुर जी पंडा नाम छनि हुनकर। हुनकासँ एतुका इतिहास जानब और पूरा प्रांगण देखायब। बनल रहू, गर्मी करकरायल छै ताहि दुआरे ई टिक्का चुबि रहल छै। बाबा मंदिर के प्रांगण में स्थित छी और इनका से जानबनि बाबा के बारे में। सबसे पहले अपन नाम कहियौ। ठाकुर जी, ठाकुर पंडा जी सँ प्रचलित छी। जी जी, की इतिहास छै मंदिर के बारे में? बाबा के इतिहास जे छनि से पौराणिक छनि और विद्यापति काल सँ बेसी प्रचलित भेला हँ। जी। विद्यापति के सेवक के रूप में आयल छलथि। जी। और मुख्यतः एहिठाम जे छै से बाबा के चाकर सेवक के रूप में छिपल छलथि महादेव। हुनकर भेद एहिठाम फुगलनि। भेद कखन फुगलनि? जखन ई विद्यापति जीके स्थान ई जंगलमे रहै। तऽ एहि जंगलमे राजा शिव सिंहके एहिठाम जखन जाइत रहै तऽ ओहि क्रममे प्यास लागलनि तऽ कहलखिन उगना कतहुसँ जल ला। तऽ जल आनि कऽ देलखिन तऽ पीलखिन। पीलखिन तऽ हुनका गंगा जल नहि, गंगा जलके स्वाद भेटलनि विद्यापति जीके। स्वाद भेटलनि तऽ कहलखिन एहि जंगलमे तू गंगाजल कतऽसँ आनल? ई भटकाबऽ लागलखिन उगना। हुनका कहलखिन ओम्हर आनो ओम्हर, चारू दिशा हिनका भटकाबऽ लागल। अन्तोगत्वा हुनका ई अपना अन्तर आत्मामे विश्वास भऽ गेलनि जे ई मानव नहि, देवता छथि, ई हमरासँ छल कऽ रहल छथि आओर ई अपन भेद अपन अथीके छिपा रहल छथि। जी जी तऽ ओ विद्यापति जी पैर पकड़ि लेलखिन। पैर पकड़लाके बाद कानऽ लागलखिन, आशुपात्र भऽ रहल छनि। नचारी गाबि रहल छनि, पैर नहि छोड़ि रहल छथिन हुनकर। एम्हर ई कहि रहल छथिन हमर पैर किया पकड़ै छी अहाँ मालिक, हम नौकर सेवक छी अहाँके, हमरा पाप किया चढ़बै छी, अहाँ हमर पैरके छोड़ि दिअ। लेकिन छोड़ि नहि रहल छथिन। तऽ भगवान से कहल जाइ छनि आओर भक्तके वशमे भगवान छथिन। हँ हँ तऽ हुनका एकर नाम भोला बाबा दयालु जी दयालु हुनका दया आबि गेलनि भोला बाबाके जे आब एतेक ई कऽ रहल छथि। तऽ कहलखिन ठीक छै, हमरासँ अहाँ शर्त करू, जे घटना घटलैए, जे भेलैए, बितलैए बात, से अहाँ अपने तक राखब, अपने तक सीमित राखब। जाहि दिन अहाँ बाजि देब, हमर भेद खोलि देब, ओहि दिन अहाँ लगसँ हम विलुप्त मनुष्यके तनमे नहि रहब। ओना तऽ हृदयमे छी, हे मनुष्यके जेना छी हम अहाँ तेना नहि रहब। तऽ एहिठाम उगना जे छलखिन मानव रूपमे छलखिन आओर साक्षात शिवके रूपमे वएह उगना एतऽ दर्शन देलखिन विद्यापति जीके। वएह स्थान ई अइ जेकि एखन एहि जे एहिठाम बैसल छी, उगना बाबाके स्थानमे बैसल छी, एहिठाम जंगल रहै। एहि जंगलमे माँ भवानी पार्वती एलखिन हँ, ताहि दुआरे जे स्थानमे एखन बैसल छी एहि गाँव माने एहि जंगलके नाम भवानी। आब एखन जे बस्ती बसि गेल छै एकर नाम भवानीपुर पड़ल। आओर ई पंडौल नहि रहै, पांडवाले रहै। पांडव सब अज्ञातवास पुरुष शर्मा नामके मुनिके आश्रम छलनि, ओहिमे वास केने रहै। तऽ पांडवाले से पंडौल बनलैए। अच्छा अच्छा। आओर जिला मधुबनीमे। जी, जिला मधुबनी छै। कै सौ साल पूर्वके ई कहानी हेतै? विद्यापति जीके काल तऽ भेलनि हँ 1350 से 1450 तक। जी जी। आ ई महाभारत कालमे सेहो महादेव छलाह एहिठाम। अच्छा, ओहि समयमे तऽ मन्दिर रहनि महादेव? सब पांडव सब पूजा करै लए आबै छथिन, पुरनका लोक सब, वृद्ध वृद्ध पुरान सब सुनै। जी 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 आ पुरुष शर्मा नामके मुनिके आश्रम ओहिठाम आब तऽ किछु नहि छै। तऽ ओहिठाम जे छै से घैला बर्तन ई सबके किछु किछु अंश जी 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 आयल ओहिठाम जाइ छै हुनका डीह। इएह कहानी छै मन्दिरके। इएह कहानी अइ। बहुत बहुत धन्यवाद बाबा कहानी सुनाबैके लेल। आओर बाँकी कहबे केलथि कि स्वयं महादेव एतऽ दर्शन देने रहथिन महाकवि विद्यापति जीके। तऽ एक बेर अहाँ सबके अगर मौका लागै तऽ जरूर एहि मन्दिरमे आउ। बहुत नीक पॉजिटिव वाइब्स अहाँके अपन जिन्दगीमे भेटत ई मन्दिरमे अयलाके बाद। आमतौर पर सावन या महाशिवरात्रि या एगो बड़किशोरवला जे होइ छै नरक निवारण चतुर्दशी, ओहि दिन एहि मन्दिरमे बहुत ज्यादा भीड़ रहै छै, बहुत ज्यादा भीड़ रहै छै। ओना दुर्गो पूजा आबि रहल छै, दुर्गो पूजामे मन्दिरमे बहुत ज्यादा भीड़ रहै छै। अगर बात करी हम अपन निजी जिन्दगीमे तऽ हमर निजी जिन्दगीमे एहि मन्दिरके प्रभाव बहुत नीक रहल हँ। एहि दुआरे किया तऽ जखन हम जिन्दगीमे कतहु स्टक भेलियै हँ, फँसलियै हँ, तऽ एहि मन्दिरमे आबिकऽ हमरा एगो नया राह भेटल हँ आओर ओहि राहपर गेलियै हँ। ओहिके बाद बाबा सभटा सम्हारि लै छथिन। किया तऽ ई हम अपन पर्सनल एक्सपीरियंस कहि रहल छी, हमरा सङ्गे ई भेल यऽ ई चीज कि जतेक बेर हम फँसलियै हँ एहि मन्दिरमे आबै छियै तऽ एगो नया राह भेटैए। देखियौ एहि मन्दिरके प्राङ्गणके उत्तरी भाग साइडमे ई छोट सन एगो बैसैके जगह छै, इहो छै। आओर इम्हर ई वृक्ष, बहुत घना वृक्ष, इहो वृक्षके किछु इतिहास छै, हमरा एखन नहि पता अछि, ताहि दुआरे देख लियौ। आओर ई पूरा कैंपस एहि साइडके। आओर सामनेके बात करबै तऽ ओहो एगो धर्मशाला टाइपके भेलै भक्तके लेल। भक्त एतऽ आबै छथिन तऽ विश्राम करै छथिन आओर जे भी करै छथिन सामने। आओर ई बाबाके मेन मन्दिर। आओर एहि प्राङ्गणमे अन्य अन्य मन्दिर सेहो छै, जेनाकि है बजरङ्गबलीके मन्दिर भेलनि, ई भेलनि शनि भगवानके मन्दिर, मैया पार्वतीके मन्दिर देखेबे के लिए, विद्यापति जीके मन्दिर, आओर इम्हर काशी विश्वनाथ जीके मन्दिर, इम्हर भेलनि काल भैरवके मन्दिर, आओर उम्हर पता नहि कोन भगवानके मन्दिर। विष्णु भगवानके मन्दिर सेहो छै। आओर ई पूरा मन्दिरके प्राङ्गण। सब चीज भऽ गेलै, दर्शन भऽ गेलै। आओर महिला सब तऽ कतहु जाइ छथिन तऽ चूड़ी सिन्दूर बिन्दी लेबे करता, ओहो माताजी लऽ लेलखिन हँ। हुए चाची आबि रहल छथिन। आब हमसब निकलि रहल छी घरके लेल। हर हर महादेव। फेरसँ बाबा बजेथिन तऽ जरूर एबै। आओर हम आबैत रहै छी तऽ हर 2 महीना 3 महीना जे बेर गाँव एलहुँ एतऽ जरूर एलहुँ। आओर बाबाके बहुत मतलब कृपा छनि हमरा पर। चलू आब हमसब निकलि रहल छी अपन घरके लेल। फेरसँ देख लियौ ई उग्रनाथ महादेव मन्दिरके कैंपस। चलू चली बैस गेलहुँ सबगोटा। जस्ट एखन जस्ट पहुँचलहुँ हँ घर। आब सबसँ पहिले तोड़बै भोजन, माँके हाथके भोजन, खाना खायब। ओहिके बाद अगर साँझमे किछु केलियै तऽ केलियै, नहि तऽ कनि देरके बाद एगो लाइन आयत। भऽ गेलै, वीडियोके एते खत्म कऽ रहल छी। तऽ केहन लागल अहाँ सबके उगना महादेव मन्दिरके ई व्लॉग? माफी, ई व्लॉग हम कनि पहिले शूट कऽ लेने रहियै आओर अपलोड केलहुँ हँ लेट, दिल्ली एलाके बाद केलहुँ हँ, ताहिके लेल माफी। किया तऽ कनि पढ़ाइ लिखाइ बुझिते छियै। ओना आब हम प्रयास करब कि व्लॉग जल्दी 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 अहाँ सबके लेल आनी आओर एहिना अहाँ सबके एंटरटेन करी। बाकी वीडियो अगर अहाँके नीक लागल तऽ शेयर कऽ दियौ भाय बहिन दोस्त महिम सब गोटासँ। आओर अहाँके अपन मैथिल रोनितके एते प्यार दुलार आशीर्वाद दैके लेल अहाँ सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद। और वीडियो सब हेतै, करकरायल वीडियो सब, चिंता नहीं करू, सबटा चीज हेतै। आब लै छी हम अलविदा अहाँ सब गोटासँ एहि वीडियो में, फेर अगला वीडियो में भेटै छी। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।